तारो धीरे धीरे देवाना। बहुत मात्रा में फर फूल सब लेने छी। माटी के दल सबके फोड़ै छी और भिजा के राखि दै छी ताकि आइ महादेव पूजा में रंग बिरंगक महादेव के रूप सब के अहाँ के दर्शन करा रहल छी। अरे दीवा तैयार भेल, गले गले घुमा ये। कथी है दीदी ओहिमे? हेलो नमस्ते नमस्कार प्रणाम साथी सब, जय सियाराम और हर हर महादेव। केहन छी अहाँ सब? तऽ ई देख रहल छी अहाँ सब भोरे भोरे ट्रैक्टर और ट्रैक्टर में लदायल माटी। तऽ अहाँ सबके पता नहीं होते, हम कहि दै छी माटी कैला मंगेने छी। तऽ ई माटी फोड़ि फोड़ि कऽ फोड़ि फोड़ि कऽ हमसब 1.25 लाख महादेव जी तैयार करऽवला छी। ओना हमसब बनेबै नहि, लेकिन ई महादेव जी बनाबऽ से पहिले जे माटी है ओकरा साफ सुथरा करऽके जिम्मा हमरा सब गोरा लव you Mithila टीमके छलै। कैलाकि ओहिमे अकरी पाथर गन्दा कुछो होइ है, कतहुसँ लेने रहै ट्रैक्टरवला सब, तऽ ओकरा साफ सुथरा करऽ पड़ै है। महादेव जीके गन्दा नहि बना सकै छी, तऽ ओहिके साफ करऽके लेल हम सब गोरा मिलके भिड़ गेल छी। साफ कऽ के एकरा हमसब फुलावला रखबै ताकि बढ़िआँ महादेव जी बने। गाइस तो साथी सब ई 1.25 लाख महादेव जी बनाबऽ के लेल हमसब ई सब गोरा मिल कऽ माटी के दल सबके फोड़ै छी और भिजा के राखि दै छी ताकि काल्हि महादेव जी बनबै छथिन ओ सब ओकर टीम सब अयतै तऽ आसानी होतै। ताहि दुआरे एते कऽ के राखि देबै तऽ फटाफट बनि जेतै, नहि तऽ पूजामे लेट भऽ जेतै। ताहि दुआरे गाइस देख ए बंद कर दे मोटर बंद, अभी एते से भऽ जेतै। तऽ एहि साइड करऽ पड़तै। ओहो कहियो मतलब करैत रह। एक सुनो मेरे दीनानाथ जी, एक सुनो मेरो भोलेनाथ जी, दिन भर में तेरी भंग रगड़ूंगी। बम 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 लहर। गुड मॉर्निंग बंधु सब जनालाई। गुड इवनिंग बेटा। तऽ साथी सब ओतऽ के काम खत्म कऽ के हमसब पूजा के सामान सब लिए ला निकलि गेली। और देख सकै छी जानकी मंदिर कते सुंदर लगे है, कैलाकि जाहि दिन हमरा सबके 1.25 लाख महादेव के पूजा है ओहि दिन जानकी नवमी सेहो है। एते सुंदर दिन है से अहाँ सबके की कहू। तऽ हमसब चलि गेली पंडा जी के दोकान में। देख सकै छी दोकान, हमसब पूजा के सामान लेलिए। हम कए दिन से पूजा के सामान में भिड़ल छी। 2 पन्ना सामान लऽ लेने छलियै और 1 पन्ना लिअ के लागी जाइ छलियै, गेल छलियै। और देख सकै छी बहुत सामान सब लऽ लेलियै। त्यही त भने त्यो सिसा होइन क्या, सिसा भएको त भारी हुन्थ्यो। तर यहाँ हेर्दाखेरि कस्तो क्या दम एकैचोटिमा नजर भागिहाल्छ। तार छुटि गेल की रे, अन्हार हो गेल। ओके गाइस, त पूजा के सामान सब एकदम संपूर्ण ल क हम सब चलि गेली घरे। और ताहिके बाद भेलै गुड मॉर्निंग सुबह सुबह। जाहि दिन पूजा होइवला छलै ताहि दिन के दिन के ब्लॉग है ई। हमर दीदी बैस के मदा से चाय पिए है। और देख सकै छी बाहर में एते ब्राह्मण सब छथिन और नानी सेहो है। और देख सकै छी सब गोरा महादेव बनबै छथिन। देख सकै छी हम ई नजारा बहुत पहिल बार अपन घर में देखलियै, कैलाकि एहिसँ पहिले हम बाहर वीडियो सब में या कतौ देखने छलियै, लेकिन अपना घर में पहिल बार जे देखलियै एते नीक लगलै। एते लोक छलै दूरा पे, एते ब्राह्मण सब से बुझाइ बहुत नीक बुझाइ छलै। और एतऽ देख सकै छी अहाँ सब ई बेलपत्र के खोटे है सब गोरा। और दीभा के देखियौ भोरे भोरे उठि गेल, कते हमर बेटी सुंदर लगे, थू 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 थू। ठीक है ठीक है। आम। महादेव जी के चौकी है, स्नानी चौकी गाइस, एहिमे महादेव जी के अभिषेक होते। चलो कतऽ राखै? और हम सब आता देखिए फूल, अविनाश अरुण मिलके सब गोरा मिलके फूल सब तोड़ के लेने। देखियो कौन कौन फूल है कहो। देखियो ई बेजंत्री फूल कहल गेलै। बेजंत्री फूल हमरा लग में 4 कलर के है। अच्छा। लाल, पियर आ ई कथी कहै छै कलर, तकरा बाद मिक्स में ई 4 वेराइटी के हमरा लग में फूल है, बैजंत्री फूल। हाँ, तकरा बाद एकरा एकरा जे चंपा चमेली। हाँ, एकरा जे कटहरवा कहै छै। हाँ। हाँ, ई चनाई पूजा में सेहो एकर बेसी उपयोग होइ छै, से छै। बेली फूल भऽ गेल हमरा लग में। तकरा बाद जे छै जे ई भऽ गेल चंद्रकला फूल भऽ गेल हमरा लग। ओहिके बाद कनैल के फूल है पर्याप्त मात्रा में। ओहिके बाद गुम्मा के फूल है। ई गुम्मा के फूल बाबा के सबसँ नीक, सबसँ नीक छै गुम्मा। प्रिय। प्रिय, एहिमे नशा होइ छै, जे नशासँ बाबा लीन रहै छथिन। तहिना अकौन के फूल भऽ गेल, अकौन में सेहो नशा होइ छै, ई बाबा के चढ़ै छनि। तहिना धतूर के फूल भऽ गेलै, धतूर के फर भऽ गेल, बहुत मात्रा में फर फूल सब लेने छी एकदम। ई सब भऽ गेल। आ तकरा बाद गेंदा के फूल भऽ गेल, तुलसी के फूल भऽ गेल। सब चीज हमरा लग में तुलसी के वएह फूल भेलै मज्जर। मज्जर, हाँ। तऽ एते चीज दूब, गाजा के पात, भांग के पात, सब चीज जे छै पर्याप्त मात्रा में छै। आ भोला बाबा के पूजा करै छी, खुश करऽ के लेल, आशीर्वाद देथिन। हमरा लगैया भोला बाबा सबके छथिन, तऽ जतऽ जतऽ धरि वीडियो जाइया तऽ सबगोटा एकटा शेयर करब तऽ अहूँके आशीर्वाद प्राप्त हैत, धर्म के भागीदार बनब एकदम। सब गोरा शेयर करू और धर्म के भागीदार बनू महादेव जी के। तऽ फूल सब एकदम उपयुक्त भऽ गेल है। जय बजरंगबली। देख सकै छी फूलबा तोड़ैते बाबा कांट जे गरी गेल, कि पड़ी गेला आंगुरी में मामोर, लगै छी भोले बाबा के हम गो। बहुत गर्मी देख सकै छी, पसीना के तऽ धार बहे। तब तऽ देख सकै छी धोती सब सब रंगा गेलै और अब किछु देर में पूजा सेहो शुरू होतै। साथी सब तऽ जे सब भोला बाबा बनबै छलखिन हुनका सबके लेल हमसब चायके, ठण्डाके, फलाहारके, दूधके और लास्टमे खानाके मतलब दही चूड़ा तरकारी दूध सब चीजके व्यवस्था केने छलियै और सब गोरा बहुत नीकसँ पीलखिन खेलखिन। हेलो गाइस, देखियो आइ महादेव पूजा में रंग बिरंगक महादेव के रूप सबके अहाँ के दर्शन करा रहल छी। देखू पहिल नंबर महादेव, सेकेंड नंबर महादेव, आ एतऽ ढेरी महादेव सबके देखी सब अपन अपन चढ़ौना लऽ रहल है। एकटा एकटा बाद देखियो पार्वती बैसल है। देखियो दीबू दीबू खाइए पार्वती। घर भरल रहै छै। एकटा हमहूँ धिये पुता छी। हाँ उहे तऽ चाय के लेल घुमि रहल छी, की कहू। ए हाँ, चाय चाय बनबै जाइ छी, जाइ छी। हाँ चाय के तऽ हमरो मन छै, लेकिन कुछो नहि खा सकै छी, चाय तऽ पीब सकै छी ने। हाँ, चाय मन से पीब सकै छी। चाय चाय कहलकै 50 पर पीबै। वीडियो करे। हेलो गाइस, आओ बेलपात फोटो। रहता। वाह मेरे दीवार तैयार हुई, गले गले घुमा ये एता रे एता एता ये। हाँ हंस दे दीवा के गा। रुक रुक, हम खोल दै छी, रुक रुक बेटा रुक, हट हट। हट ना, हट ना। बंद है, बंद हवा बंद है, बंद है बेटा, बंद है। तो बानर के देखियो, एट बानर के देखियो, बानर रे, बानर रे, बानर रे, ए ए ए ए ए ए बानर ए ए ए ए, this is बानर, सी is बानर, ए ए ए ए। महादेव जे बनबै छथिन हुनका सबके लागि फलाहार, नाश्ता नहि, खाना नहि, फलाहार खाना। हेर्नु भयो। अनार बागा के ले आओ। अनार सड़ि गेल ऊपर से। में घोटाला। दीदी, ऊपर से कते नीक देखाय है, तर ने केना सड़ि। बड़का भऽ गेल। तऽ गाइस, फलाहारके समय भऽ गेल छलै, तऽ सबके लागि फ्रूट आओर दूधके व्यवस्था कयने छली आओर फलाहारके समयमे सब गोरा फलाहार केलखिन। हाँ, जे जीवन चलो चलो, ले ले ले, हम फलाहार नहीं करो जी। अरे वाह, ले घुमा दे। तऽ काल्हि लऽ जेबै तऽ होतै खाली। कथी है दीदी ओहिमे? कहली प्रसादी खाइ लए आब मिलतै तऽ आबि साँझमे। अहूँ बिजी रहै छियै। महाराज जी के दांत नहीं छै। तऽ फलाहार केलाके बाद फेरसँ सब गोरा ब्राह्मण सब अपन अपन काममे लागि गेलखिन। ताहिके बाद पंडीजी सब सेहो तखन ते आबि कऽ देख सकै छी अपन अपन पूजाके तैयारी करै छथिन। एम्हर महादेव जी सेहो बनैया आओर ओम्हर पूजाके तैयारी सेहो भऽ रहल यऽ, कैलाकि कहलखिन कि होमके लागि हमरा सबके 2 घंटा लागि जेतै। मतलब होम नहि, मतलब ई जे बनबै छथिन, हमरा तऽ नहि पता, हम फर्स्ट टाइम देखलियै आओर कते सुन्दर लगैया। अहाँ सब देखू, मतलब एते बढ़िआँ कारीगरी पंडीजी सबके, से बाते छोड़ि दियौ। लीजिए ना सरकार। स्तुभ्यं सततं मोदकप्रियं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमः पार्वती पते, हर हर महादेव हर। हे गौरी के वर काल हर, कष्ट हर, व्याधि के विनाश कर, दुख हर, दारिद्र हर, भक्त जन में सद्बुद्धि के प्रदान कर, हर हर महादेव। तिष्ठति मामुखे प्राशनात् पंचगव्यस्य ध्यत अग्नि निरंजनम स्वाहा। ते गोपाल चूड़ामणि ओमादित्यावसुरुद्रा विश्वे देवा सपित्रिका तिलकं ते प्रयक्षन्तु सर्वकामार्थ सिद्धे। ओम त्रायुधं जामादग्नेः कश्यपस्त्रायुधं जद्देवे गुत्रायुधं तान्न अस्तु त्रायुधं। ओम चंदन महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम् आपदाहरते नित्यं लक्ष्मी वसति सर्वदा। सीतारो धीरे धीरे देवानां भद्रा सुभद्रेजुयाता देवानां गुङ्ग्रातिरविनो निवर्ततां देवानां। पार्थिवेश्वर साम सदाशिव पूजन कर्मणि शांगता सिद्ध्यर्थं तस्य संपूर्ण फल प्राप्ति कामनया तदंगभूत एकः आवृत्ति दुर्गा सप्तशती पाठ पूर्वक पार्थिवेश्वर साम सदाशिव पूजनादि जपादि कर्म कर्तुम चांडिल गोत्र पूर्वक यथासंभव पार्थिवेश्वर साम सदाशिव पूजन कर्म कर्तुम। काश्यप गोत्रम श्री शतुम सर्वाणम ब्राह्मणम एवी पुष्पचंदन तांबूल जगुपवी कोगी फलाक्षत कटिशुत्रांगुरेते वाशोगे एविर वर्ण द्रव्ये पाठकत्वेन पूजकत्वेन च त्वामहं वृणे। आब मेघ लगलै कह नहीं फोन के भरत के फोन नहीं लगलै संजू की जे एक रास्ता काम चला। नमोद्य पूर्वोच्चारित मत संकल्प सपाद लक्ष परिमितम पार्थिवेश्वर साम सदाशिव पूजन कर्मणि शांतता सिद्ध्यर्थम तस्य संपूर्ण फल प्राप्ति कामनया तदंगभूत यथा सहस्र संख्या परिमितम पार्थिवेश्वर साम सदाशिव पूजन पूर्वक रुद्राभिषेक कर्म कर्तुम वत्स गोत्रम श्री अंकित शर्मा त्रिपुरारी शर्माणम ब्राह्मणम एवी पुष्पचंदन तांबूल जगुपवित कटी सूत्र उगी फलाक्षत कटी सूत्रांगुरी एकै वाशोगे एभिर वर्ण द्रव्ये पूजकत्वेन अभिषेकत्वेन त्वामहं वृणे। भूतम स्थानमासं सर्वदा स्थानं त्यक्त्वा तत्सर्वं यत्र तद् गच्छतु। अक्रामन्तु देवता देवता संस्था देवता विकर्तारस्तेन सन्तु शिवागया अक्रामन्तु भूतान् पिशाचा सर्वतंसा सर्वसा विरोधेन पूजाकर्म समारभे। सबटा छोड़ दो ले लीजिए इसको पूरा कैंपस में छोड़ दो अपना कैंपस में अक्षत ल लिया। नमो भूर्भुवस्व कलसाधार शक्ते यः गच्छ यतिष्ठ कुल्लल इदं ध्यान पुष्पं कलसाधार शक्ते नमः। एक एक करके चिल्ले जल लिया। प्रार्थना ओम जन्मेन जन्मय जन्तदेवास्तान् धर्मान् प्रथमान्यासन्ना देहनाकिं महिमानः सचन्द्रत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धृताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरेसुताय गणनाथ नमो नमस्ते। नमो नमस्ते स्फटिका प्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपाशहस्ताय जकाषणाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। प्रार्थना नमस्कार सांग सात परिवार श्री शांति कलसाद गणेशाय देवीभ्यो नमः। जल ओम नमो अनेन कृतार्थ तथा शक्त्यानुसार तथा अनुसारेण श्री शांति कलसाद गणेशाय देवता पूजन कर्म सर्व कलश कलश प्रियताप नव कलसाद गणेशाय चतुष्ट गणेशाय मामाय स्थापयामि पूजयामि। नमो भूर्भुवस्व गौरी आगच्छति दोस्त भाई नमो भूर्भुवस्व पद्मे आगच्छति तिष्ठ पद्मानि पद्मा मावायामि स्थापयामि पूजयामि। नमो भूर्भुवस्व परिचल नमो भूर्भुवस्व सचि आगच्छति तिष्ठ सचि नमः सचि मावायामि स्थापयामि पूजयामि। नमो भूर्भुवस्व मेधे आगच्छति तिष्ठ मेधा मेधा मावायामि स्थापयामि पूजयामि। नमो भूर्भुवस्व सावित्री आगच्छति तिष्ठ सावित्री। ओके साथी सब, तो अहाँ सब देख रहल छी अखन 1.25 लाख महादेव जी के भव्य पूजा के ब्लॉग और देखा रहल छी हम फूलो देवी मतलब इशिका। और ई देखली अहाँ सब, अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंट में जरूर कहब। लेकिन लेकिन ई पूरा नहीं है, ई अधे है, कैलाकि बहुत लम्बा चले। 2 दिन के ब्लॉग हम अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी। पूजा से एक दिन पहले के पूजा के और पूजा के दिन के सेहो लास्ट अंतिम अंतिम तक मतलब केहन भेलै 1.25 लाख महादेव जी के पूजा, केहन बिहाड़ि एलै, केहन पानि पड़लै, केहन अवरोध बाधा सब एलै, तैयो हमसब ओहि बाधा के चीर के केना भगवानक पूजा केलियै और शिव जी के अपना घर में आह्वान करके उनका इज्जत साथ पूजा केलियै और विदा केलियै। से सब चीज़ अहाँ सब एक एक करके देखू, देख सकै छी कते सुन्दर महादेव जी सब छथिन और सब ब्राह्मण जी पंडित जी सब उनका पूजा करै छथिन। और मिलै छी तऽ नेक्स्ट पार्ट में, पार्ट 2 में। गुड नाइट, हर हर महादेव।